यात्रीगण कृपया ध्यान दी। दरभंगा मेट्रो में लाई, चुड़लाई, मुरही, चूड़ा, तिलवा सहित तिला संक्रांति के कोनो भी सामान लऽ जेनाइ वर्जित अछि। पिछला बेर तिला संक्रांति के दिन एकटा यात्री खिचड़ी खा कऽ सौंसे ट्रेन में हाथ पोछि देने रहथिन। है कथी धकेल रहल छियौ तहन से? प्रेग्नेंट लेडीज खड़ा छै आ तू बैसल छी नै? हँ तऽ हम कथी करियै? एडो सुझाय नहि छौ तोरा जे हम प्रेग्नेंट छी से? हँ तऽ हम कऽ देलियै कोनो? सार मुंह सम्हारि कऽ बाज, घरवाली पेट से अछि हमर। हम कथी करू? हम कथी कऽ देलहुँ हँ से कहू अहाँके? रहऽ दियौ, अगराही लागल छै, बैसऽ दियौ। हे मुंह सम्हारि कऽ बात करू, नहि तऽ एखने। नहि तऽ की रे की? नहि तऽ एखने हम उठि कऽ चलि जाइत रहब चुपचाप। मारि-पीट हमरा बर्दाश्त नहि अछि। अच्छा। पछिलो सप्ताह मारि-पीट भेल रहए। एगो औरत से मुंह लगा लेने रहिए, डाँड़ तोड़ि देलक हमर। बजर खसोनिया के चक्कर में 3 महीना हॉस्पिटल में रहऽ पड़ल हमरा। ओहि के बाद हम ककरो से उलझबे नहि करै छी, उलझनाइए बंद कऽ देलियै। खास कर मौगी सबसँ तऽ आओर उलझनाइ बंद कऽ देलियै यार, सीधे डाँड़े तोड़ि कऽ बैसा दै छै। डाँड़ टूटल छौ तहन कोनो बात नहि, तहन तऽ आरामसँ बैस, तहन तऽ तोरो डाँड़ टूटले छौ। पता नहि सरकार कहिया दरभंगा मेट्रो के सीट लगेतै बैसै जोगरक। खाली मेट्रो चला देने छै, भऽ गेलै। परेशान भऽ गेल छै लोक सब एतऽ। वएह दुआरे हम अपन कुर्सी लऽ कऽ आबै छी। ओहो पर लोक कहत विकलांग आ प्रेग्नेंट के नाम पर उठा दैया यार, की कहू। यात्रीगण कृपया ध्यान देबै, ज्यादा हिलडुल नहि करियौ। मेट्रो पटरी पर से उतरि जाइ छै बार बार। आराम से बैसू, धन्यवाद। वएह दुआरे कहै छी, एखन मेट्रो नया छै, ज्यादा हिलडुल नहि करियौ, नहि तऽ पटरी पर से उतरि जेतै फेर। पिछला बेर हमरे हमरे एकटा मौगी सने झगड़ा भऽ गेल रहै हिलडुल के कारण। तऽ वएह हिलडुल के कारण जे छै से मेट्रो पटरी पर से उतरि कऽ आ पुआरी गाछी में चलि गेल रहै। ओ हो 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 हो, तऽ लोक सब बचलै कि नहि? फेर की भेल रहै? मेट्रो में तऽ ककरो किछु नहि भेलै, एकटा खरोंच तक नहि एलै। हम सब तऽ सुनने रहिए 10 आदमी हॉस्पिटलाइज रहे, हॉस्पिटल में भर्ती रहे, से कोना फेर? पटरी पर से उतरला के बाद जहन गाछी में घुसलै ट्रेन, तऽ वएह में बिल्टू बाबू के खेत रहनि मिरचाई के, सबटा धंगा गेलै दरभंगा मेट्रो से। फेर ओकर बाद एकटा एक एकटा यात्री के उतारि कऽ पिटलखिन मेट्रो में से। भाई, सबटा मिरचाई धंगा गेल रहनि यार। सब सब यात्री के उतारि कऽ वएह मुंह कान फोड़ि फाड़ि देलखिन। आ ड्राइवर? ड्राइवर तऽ स्टेशने पर छूटि गेल रहे ना। की राव बाई, एखन छै ने मेट्रो में राव? ड्राइवर नहि छै, ताहि दुआरे कहलक है कि नहि बेसी हिलडोल करियो, नहि नहि करियो, ट्रेन पटरी पर से उतरि जेतै। वएह दुआरे कहलक है ना। है भाई, रोका रे मेट्रो के, रोकबा यार, रोकबा। हमरा दिमाग खराब हो रहल है, रोकबा मेट्रो के। पिछला महीना एनाही ड्राइवर साहब नहीं रहथिन मेट्रो, हमरे जाकर ब्रेक मारऽ पड़ल, हाथो पिचा गेल रहे ब्रेक में। ड्राइवर चलि कतऽ जाइ छै रौ? अरे यार, ई रोज रोज मेट्रो स्टार्ट कऽ के गाछी में लोटा लऽ के चलि जाइ छै। इम्हर मेट्रो स्टार्ट होइ छै आ उम्हर हुनका प्रेशर आबि जाइ छनि यार। हद छै, एहनो ड्राइवर भेलैया दरभंगा मेट्रो के। भैया रे, हम तऽ देखने रहियै, एगो सुंदर छौरी जाइत रहे रोड पर, तऽ ओकरे पाछा करऽ लगलखिन। है तऽ ओ ककरो आगा पाछा करै छथिन तऽ ओहिसँ तोरा कोन मतलब छौ रे? ककरो पर्सनल लाइफ होइ छै भाई, अपन अपन। अरे भाई, पूरा ट्रेने लऽ कऽ पाछू करऽ लगलखिन पटरी पर से उतारि कऽ। राव बॉय, ओना बौआ तू के छ? बगिया, बगिया कुमार झा। ई हमर पिसियोत भय भेल बगिया। बगिया? राव बॉय, ई केहन नाम छै रौ? ई नाम के रखल को रौ बौआ, बगिया? अरे, ई बच्चा में बगिया एते टाक रहे। एक दिन की भेलै कि एकर बाबू खाइत रहे बगिया, वएह बर्तन में ई खसि पड़लै। तऽ एकरा उठा के कहलकै कि ये, एकर माय के कहलकै कि ये, उज्जर बगिया में कारी कतऽ से आबि गेलै? तऽ एकर माय कहलकै कि यौ, ओ बगिया नहि छै, ओ अपन बगिया छै। एखने कोन बढ़ि कऽ ठकुआ भऽ गेलौ है? एखनो तऽ बगिए जेना छौ यार। एते टाका ला बगिया खाइ छियै हम सब। अरे, की कहू, बच्चे से दूध कट्टू छै। से किया? अरे, एकरा जन्म जन्मला के 9 महीना बाद एकर छोटका भाय जोगिया आबि गेलै। एकरा दूध कम पड़ि लगलै माय के, तऽ ई जे छै से वएह चक्कर में एहन गिदराह टाइप के भऽ गेल छै। बकरी के आ लोमड़ी सबके आ नरिया के दूध पी कऽ रहल छै। भैया रौ, भैया रौ, तोहर दवाई खाय के टाइम भऽ गेलो। कथी के दवाई चले छौ रौ तोहर कारिकवा? अरे की कहू, पछिला तिला संक्रांति में भोरे भोरे नहा लेलियै लाई के लोभे, तऽ पता नहि कोन बीमारी भऽ गेल, तऽ डॉक्टर लग गेलहुँ तऽ अन्हरा सात डॉक्टर हमरा टीबी के दवाई खुआ देलक 6 महीना तक, ओहिसँ हमरा शुगर के बीमारी भऽ गेल। शुगर के लेल तऽ रामबाण छै श्रीष्मा के करेला जामुन, ओ किया नहि खाइ छै? हमरो बाबा इएह खाइ छथिन, हुनको चिनिया बीमारी छनि ने। काल्हिो भोज में 75 टा रसगुल्ला खेने रहथुन रौ, तैयो ने फर्क पड़ै छै दवाई खेलाके बाद। गेला के बाद दाई सेहो 75 मुंगरी देलकनि। यात्रीगण कृपया ध्यान दियौ, मेट्रो आब कमला पुल पर चढ़ै वाला अछि, तऽ ज्यादा हिल-डुल नहि करू, नहि तऽ मेट्रो अगर पानि मे खसलै तऽ घर घरारी बेच कऽ उसैल लेत बिहार सरकार। अरे भाई, तऽ एहन मेट्रो बनेबे किया केलकै जे हिलैत डोलैत रहै छै हमेशा? चाइना के इंजीनियर सब एहने बना कऽ चलि गेलै तऽ एहिमे सरकार के कोन गलती छै? रौ बय, सरकार के जरूरत कोन रहे चाइना से जे छै से इंजीनियर सबके बजाओ कऽ मेट्रो बनबाबै के? बिहार के इंजीनियर सब मरि गेल छलियै कि जहर खा कऽ? अरे भाई, तोरा बुझल नहीं छौ, बिहार के इंजीनियर सब पुरुख छलै, लेकिन चाइना से मौगी इंजीनियर सब आयल रहे, तऽ पक्ष और नेता, प्रतिपक्ष और विपक्ष दोनों तरफ के नेता कहलकै जे चाइने के इंजीनियर से बनवाओ मेट्रो। तऽ वएह सब टेह टूर मेट्रो बना कऽ चलि गेलै। अच्छा, आ ओ चाइनीज इंजीनियर सबके मेट्रो बनबै से बेसी मेकअप करे पर ध्यान रहे यार, भरि दिन मेकअप पोते पर लागल रहे, इम्हर कियो मेट्रो पोति रहल छै, बना रहल छै, कोनो मतलब नहि रहे। यार एहिसँ बेसी सुविधा तऽ समस्तीपुर वाला लोकल ट्रेन में छै यार, दरभंगा मेट्रो में जे छै ओतबो सुविधा नहि छै। यात्रीगण कृपया ध्यान देबै, भारी वर्षा के कारण मेट्रो कनि लेट से समस्तीपुर पहुंचत। हाँ तऽ वर्षा के ट्रेन से उतारू, भारी छै तऽ आ गाड़ी के भगाउ ने यार, हमर घटक देखऽ ले आबे वाला अछि, ओहि मोटकी के चक्कर में हम किया लेट होय, गाड़ी भगाउ वर्षा के उतारि कऽ। अरे भाई, बरसात पानि गुन्नी के बात भऽ रहल छै यार, बरसात के बात भऽ रहल छै, बरखा नाम के आदमी के नहि। भाई, दरभंगा मेट्रो में हमेशा हमेशा समस्या सब रहिते छै यार भाई, रंग बिरंग के समस्या सब रहै छै। केहन तरह का समस्या जे छै से छै? परसुए के बात छै, एगो छोरी आबि कऽ पुछलक, यौ समस्तीपुर वाला ट्रेन के बजे एतै? तऽ हम कहलियै 2 बजे। फेर पुछलक कि मधुबनी वाला ट्रेन के बजे निकलते? तऽ हम कहलियै 4 बजे। अच्छा। फेर पुछलक दरभंगा मेट्रो, तऽ कहलियै 6 बजे। फेर हम पुछलियै, देवी जी अहाँके जेबाक कतऽ अछि से कहू। तऽ कहलक जेबाक कतौ नहि अछि, हमरा रेलवे के पटरी पर रील बनेबाक अछि, ओहि दुआरे टाइमिंग पूछि रहल छी। रौ बॉय, दरभंगा के धौ, दरभंगा के छौड़िए सब तेहन छापड़ी भेल चलि जा रहल छै ने कि की कहियो यार। अरे यार यात्रीगण सब, कहने रही अहाँ सबके जे बेसी हिल डुल नहि करियौ। आब ट्रेन विनय बाबू के खेत में पैसि गेलै पटरी पर से उतरि कऽ। आब ओ एक एकटा यात्रीगण के नीचा उतारि कऽ पिटता। ताहिके लेल मेट्रो दरभंगा प्रशासन जिम्मेवार नहि हैत, ताहि दुआरे अहाँ सब के जे गह भेटैया ओहि गहमे सन्हिया जाउ।